देती नाच करके। रे सुन त। कथी? नटु हाँ, आइ तक ले हम नटुआ के नाच देखबे न करे, तू ऑर्केस्ट्रा जाइ छै देखे? नहीं, नटुआ सब ई घर के नाचित रही नहीं त निमन लगैत रहे। कति कति असगरुआ के बेटा के बप जेठ है। हो, एगो बात कहियो। कथी? हे, वो ये देखी छ, बर्फ बिकाई है, चल किंदा। बर्फ खाइ छै मेला घूमे आदमी के आदमी देखी बर्फ के बर्फ लगू दांत खराब होतु बेटा। बर्फ नहीं किन देबो? हम नहीं किन देबो बर्फ तरफ। त केला आयल होगा? तोरा घुमाबे एलियो। देखी ने मेला, देखी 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 त केते आदमी, देखी ने, देखी ने ओइ छौड़ा के मुंह देखी ने। हाँ, त केना आदमी बानर जकाँ चुहै छी, देखी ने। आदमी के खैये। तू कैला परेशान करैत रहै छै अर्जुन? भूख लागल है। तोरा के खल तो बर्फ खाय के मन कर के खल तो भूख लगे छौ। तो छोड़, बर्फ छोड़, चाउमीन हे वा, चाउमीन किंदा। घंटा खोना चाउमीन खाइयो, घरे से खा के आबे गेले हन, आप कथी खेबे चाउमीन? गधा नहीं त। भाजा किन दिया गाड़ी जे है वो एके। कथी? भाजा, भाजा। भाजा देख छी झापर, एते झापर में सीधे पापड़ खा लेबे, भाजा खाइयो। जाइ छी घर, छोड़ दे, हम जाइ छी। सुन न, तोरा हम सब चीज किन देबौ, तू जे जे कहबे से किन देबौ, लेकिन स्थिर रहबे तब ना। ओ। कथी? भाजा चाउमीन सबके गोली मार, ई छौरी जवान की हमरा किन दा। तू रे रे रे, ई तोरा सामान बुझा छी से तोरा हम किन दिए? हमरा बड़ मन लगी है एकरा देखे में, हो किन दा। जिद करबे? जा, हमरा किन दा। वही रे बेटा रे, जिद नहीं करना, नहीं करना। उ आदमी के बच्चा है, थोड़बे थोड़ खिलौना के बच्चा है जे किन दियो। तो हम कहाँ कहै छी जानवर के बच्चा है? ए भगवान! हमरा किन दा। रे, जिद नहीं करना तू, मेले में सब लोग देखी छै। उ सब ओनहर देखी, हमरा ई किन दा नहीं, गोर लगै छियो, किन दा नहीं। रे, आँखि में मोतिया बिन भऽ गेल हौ, सब कोई अपने सबके देखी छौ। नहीं, उ सब नटुआ के देखी है। छोड़ा रे बेटा, सुन, चल तो मेला से बाहर जे निकलबे ना त तोरा झिल्ली मुरही कचरी कीन देबौ आ पानी में धऽ देबौ आ खाइते चलिहे। हम उ सब हमरा कथू नहीं चाहिए, हमरा ई जवन की चाहिए। भगवान! किन दा क्या कितने जिदा है हमर बेटा। रुक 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 रुक। हाँ, जा जल्दी। बेटा के चलते तो लोग की न की करे। बढ़िया जी का पटैया। बेटा रे। कथी? आ कनी बेसी वेट होतु तब? कथी? बेसी वेट कर होतु तब? तो की भऽ गेलै, तू उठा लिहा ने। भगवान! आ, सुनू ना, आ, जोर से बोलू ना। आही रे बाप, लिउ बोलू आप। कथी कहै छै? आ सुगा जका पति ई छोरा के पसंद बुझाइयो सॉलिड है। एक बात कहू? कहू ना। ओ कोयल जका कहै छै, कहू ना। बेटा, बात मिलब चुरु। जल्दी कर। तोहर पसंद तो हमरा ना झाल, बेटा हो तो असगरुआ जका, वरना न हो। केहन लगलो पुतहु से कहत हम। सारू को भी बेटा को पाकर से जो मत सुनू ना। कथी? ई छोरा के देखे छियै? हाँ। ई हमरे बेटा है। हाँ, तऽ कथी करू? आ बहु मरि गेलै। तऽ की करू? उहे कहै छियै। हाँ, कहू ना। घर में करे वाला कोई नहीं है। हमर बहू जे रहे ना, ओते सुंदर न रहे, लेकिन तैयो बड़ माने। की कहू, एक दिन के समय है, मुंह बन ही मर गेलै। ओ भेल। रुक न रे, धीरे धीरे। तोरा कैला मिरचाई जकाँ लगै छौ? रुक न। हमरा बर्दाश्त नहीं होय, हम एकरा लऽ के जेबो। जे लऽ के जेबे तऽ बात मिलाबे पड़तै, सौदा पड़तै तब ना किनबे। जल्दी। कि बेसिए पैसा किन दऽ दिए? रुक रुक, मिलाबै छी। हाँ, ला। बुझलिए तऽ मुंह बनि ही मरि गेलै आ ओहि दुआरे कहलियै। हाँ, कथी? ई हमर बेटा पूरे दुगत्ता पर है। अहाँके बेटाके की करू हम? ए तऽ बाते न बुझै छै, केना करके समझाइए। अब बेटो के जरूरी है, हमरो जरूरी है, की करू? अब बेटा के जरूरी पूरी करू कि हम अपन पूरा करू, समझ में ना आवे। बेटा तो अभी धिया पुता है, बड़का होती तो दूसरा जरूरी पूरी करे वाला हो जाते हैं। हमरा यही बयस में तो जल्दी करो ना। अरे रुक ना, तू भंड फोड़ देती, कहीं जान देती कि छौरी तो फेन न तोरा होतु न हमरा होतु। सुनू ना। हाँ। देख ना छोरा के मुँह केते उसठ भ गेल है। तो नहीं पूरे देख दे है मतारी बिना जाए से मुंह पूरे पूरे टुगटा पर जाका लगे छी ना, लगे कहाँ लगे टुकटा पर देखा? नहीं लगे। हमरा नजरिया से देखी ना लागत। तो हम ओही के नजर में देखे छी, कहाँ लगे टुकटा? ओ कर बोली जे हय हमरा घर में जे जद दसुगा जका चुन चुन बजते, कखन तो हमहू कहबै बोल सीताराम, कखन तो हमर बेटा कहते सीताराम। कहलिया हाँ। हमर बेटा यहाँ के की न हम बिकाय वाला लगे छी, हम गाय बेचै छी, हमरा किनबे तू? नहीं हम नहीं कहलियो। के कहल के गा? उस साल बाप अपने कह तो। तोहर नाम तोर बाप कहै है। नहीं वो हमर बाप नहीं है। ई हम बाजार के बिकाय वाला सामान। ई ई छौरी तो भरे के गेले हो। मारू के नौकरा तू गाय तोहर नाम कहै। हम के है कहै छियै। सुनू ना। की अहाँ कहै छी का? अहाँ के बेटा अहाँ के नाम कहै है। अहाँ एते बढ़िया से कूद के अबै छियै, मन तो नहिए करू तो करू कि कर दू। एक बात कहू? कहू ना। कहने तऽ छल हमर बेटे। हाँ। मुदा हमरा लागी तो भागा जाके के कहै। अरे बाबा सुनू ना, बिकारा दब। हम गाय भैंस लगे छी से किनबै हमरा अहाँ सब? तो दुनिया में जते औरत है गाये भैंसी। केना के गाय भैंसी कहू त किन लेता है? कोई किन सकते औरत के? कोई किन के दिखावे? तो लड़का सब जे मर्द सब जे किने के न जाए एई घर से एई गांव से ओई गांव। मर्द आवा सब ने किन ले मौगी सब। सुना ना। हाँ। बेटा रे हो डायरेक्ट कहो ना। सौदा भारी पड़तो। कथी? सौदा बड़ भारी पड़तो। हमरा बैठा दे लगा। सुन ना, भीतरी में टिन्हा है, ऊपरी से मात्रे है पॉलिश। हाँ। घाटा लगतो टन टन बजी। तो की भाव? हमरा बुझाई, हमरा बुझाइया कि पाठे बेर में एगो सुइया भोका गेल रहे, लीकेज होइ छै पानी। ए की करबे? एकरा छोड़ दो तो। आय छोड़ दे एकरा। छोड़ दिए। हाँ। ए हाँ। जाओ। तो जेबे नहीं तो कथी करबे? नहीं से रास्ता रोको। से रुक ना बेटा, केना ई देखो रे ई छोरा ई देख। अब तोरा से नहीं बोलू तो हम ट्राई करे छियै। कहीं भाग जाए, आय भाग जाए। करो ना। आ कहलिया। हाँ। ओकर बात छोड़ू। हाँ। हमरा पकड़ का तकियो का। की कहलियै अहाँ? एक बेर फेर कहियौ त। आ कहलियै अहाँ बड़ सुंदर लगै छी। अरे यहाँ से सुंदर लागल है, यहाँ आइयो। अरे बा सपना देखे छी ना के चले से की कोई पूछे नहीं। स स स सता के तबर ताकि दे। बरनंकिनी हो छोड़ दो ना। बेटा कहै छियै त। हे नहीं कीनम, बोर माफ कर दू, गलती भ गेलै, गलती भ गेलै, नहीं कीनम, नहीं कीनम। कथी चारू का भाई? कहियो ने कहो। कभी? नहीं नहीं कभी तो? नहीं नहीं कहो, हम नहीं कहलियै। कहबी त कहीं ना मौसी कहब। हाँ मौसी। कभी कभी? नहीं नहीं तोर कभी कभी? आंटी आंटी सुनू, हम एक बात कहै छी। हाँ। हमर बेटा के मौसी पसंद नहीं है तो हम ही कहब मौसी, लेकिन माफ कर दू, छोड़ दी, जाओ। हाँ, भेज जाओ जाइ छी। जाओ छोड़ दो। सुन तो रे कुपतरा, लाज ना लगै छै केकरो तोरा जकाँ बेटा होतै? आय नहीं नहीं हम पूछे छी आज तक ले चांस मार ले जो। देखो तो ई चांस केकरा कहै छै रे? चांस मतलब एक कोटा के पटेले छ जो पट्टो तोरा पुते। आ तोहर मतारी कथी वो अपने मने चलि आयल, पटाइए के लाय छी ना। ए हाँ हम जीते तो अपने मने जीते, हमरा नंगली लागल वो तो क्यों जाय? तिल बिकनी। का? अरे बाबा सिर ठीक कर दी तू एके फाइट में, एके फाइट में पाट पुल हिला दी तू छोरा। देखली ना छौरी चोटगर छलै। वो सुन इनका औरो बढ़ जो। हाँ। आ तब जे है से खोजब दुनू बाप बेटा। हाँ, अभी 2-3 साल जे है से मजबूत हो। मजबूत। हाँ। ठीके है। आय। चले ना, लोंडा के नाच देखी छी नटुआ के। आब कहियो कहियो ये डेढ़ बीता के छोरा के अरे लौंडा के नाच कथी के होइ छै रे? आय। हाँ, लौंडा केकरा कहै छी? लोंडा। हाँ? से त नहीं था, सुन ले छी मात्र। तोरा हम साक्षात लौंडिए के नाच देखा देली हो, तो तू लौंडा लौंडा कथी कहै छी रे? आय। नाच देखे में बड़ निमन लगैत रहे। एहन एहन बात तोरा के सिखा देलकौ? सिखेलके ना हम। हाँ। अपने सीख लेलियै। अपने ना सीख ले। हा, ई ससुरा के एकर मामा जे है, एकरे एते बड़का हमरो ससुर कम फिरार न है। ये हमार एकर जन्म भेलै, ओमर हमरा सार के जन्म भेलै। दुइये घंटा के फर्क, दुइये घंटा के फर्क। ई छोट है, तू हमर जइबा सार तऽ जेठ चल, है। नहीं तन हम चली नाच देखब। उ सार महाबाप जेठ है। कम से कम तू तो सुधर जो, हमर बेटा छे। ए, तू बिगड़ल छा, हम सुधर जाओ? रे रे, हम बिगड़ल छी? जेहने बाप रहते तेहने ना बेटा रहते। अब हमरा नहीं बजाइए, कहबो तो सीधे लगतौ। ओहि दुआरे हम एतबे पर रह दे, आ नहीं तो कहि दे छी छोरा एतबे बड़का से सीधे भीन क देबो। हमरा? हाँ, मतारी के लके। तऽ की भऽ गेलै? कोनो हमरा हाथ नहीं है? कमा के खायब हम। तो मतारियो के लके, मतारी तू एक फाट में आ हम अकेले एक फाट में, तब न दोसर रहत। तब तऽ और बढ़िया हमरा लागत, बहुत जोरे रहब अकेले। बहु रे, मतारी रहतौ, तू रहबे तऽ फेनो बहु के कतऽ से लऽ जेबी? तोरा से के बियाह कर दू? जकरा बाप न राजी ओकर बियाह न होइ छै। लाइन लागल हो। तोरा? हाँ। अरे बुझ गेली, तू हमर बेटा नहीं छे। बाप तोरे एना बात करते? आय, एना कर, चल घर, घरे चल। तोरा घर ही ठीक करबू। एते कोई में लोग सब देखते हो। कथी करबो? तू चल। चल चल। चल ना। चल, चल। कथी करबो हो कहाँ?